एतऽ ने लड़ल जायल हेतै। हे कहे हे जे दादा भूखले आयल छै तोरा आरके ताबे एना ओना करिए टीका सिनूर लगे तो ताबे हमरा कहिए दादाके दही खाइ लए भोरे खाइ छै बुझली चल लड़ल है चल लग गेलियै रे खाली इएह चौक टपबै न अथी की कहै छै खुरहरिया आ चलि जाइत रहब। आइ हमर भाय एते टिक्का लगेबै नीकसँ, क्यारा गुड़बै चाउरमे तब चमकतै की। है भेला न कनिया। ओ चलि एतौ बिलक जकाँ रस्ता कट। कथी भेलै, कथी भेलै? कते बेर भए गेलै, भए तऽ तोर लग चा गेल हत। तऽ ई नहि बुझै छै भरदुतियामे कते अथी छै। 4 बजे भोरे उठलियै तऽ काम करैत करैत अखनी तक भोर नहि लगलैया, करिते के करिते छियै। एकरा कहलियै एकटा चौका लगबै आ लगा देल तऽ वएह टा करलखिन, ओहिसँ फाजली करै छथिन। तऽ हे हम की करबऽ? हमरे ने भाय एतै, एकर भाय नहि एतै। हमर भाय तऽ साँझ धरिमे एतै। आँय, ताहि खातिर देह राखि देने छथिन अङ्गनामे। तऽ जएह हम सकबऽ सएह ने करबऽ। देखह, नीक बात कहनेसँ बदनामी तुरत भए जाइ छियै। तोरा कहै छ कनिया हे चरसिना कए ले चौका लगा जा, बाउ आबैत हेतऽ। आँय, आँय, तऽ हमरे टा भाय आबै छै, एकर भाय नहि आबै छै आशा जुड़ै लए। हमरा कहै खाली कनिया तू नहि रह तऽ करै छलियै ने हम। तऽ आब कथी भए गेलै? आब मूर्ति बनि गेलै, पत्थर बनि गेलै। आब तऽ बेटा भेलै, पुतोह भेलै, आबो ने हम सुख कए सकै छियै? लागै छै एकर तऽ देह हाथ के हड्डी टूटि कऽ धरती मे समा गेलै यऽ। अखने ई आराम करतै बुढ़िया कहीं का। बाप रे बाप, कह आँय? तऽ जे कहै छै करऽ से तऽ हम करबे करै छी। आब तू की चाहै छह? चौका लगा देलखिन ना, लैत लिखनी पारि देतै, कर देतै। हमरा नहि छै, ई टीका बनेबै हम, ओकर लिखनी पारि देतै। तोरा तऽ लुरिए ने सिखेलकौ माय बाप। फेर माँ हम कहि देलियै, हमरा कह देम छोड़बै नहि। हँ, लुरि नहि छै, ये सिखा देलक छै। एतनो ने होइ छै कयल, एतनो ने होइ छै कयल। वाह, कते नीक लगै छै, चमकै है चाँद सूरज जकाँ। तोरा तऽ ओहो ने होइ छह कयल, बुढ़िए भर पर रहै छह। तऽ ई छथिन तऽ ई नहि सिखा देतै तऽ के टोल पर बुढ़िया आबि कऽ सिखा देतै? अच्छा लाबऽ, बुझल कने सिनूर लाबऽ। न न, आबै छियै, ताबऽ छिटतै ने पानके पत्ता तऽ हमहूँ ओहिना ओहिसँ नीके बना लै छियै। सेहो कहाँ तोरा बुतऽ भेल? आँय, खाली कहिए कहिए तऽ करै लीड लए कऽ हेतै कि ओ हाथ लए कऽ हेतै, पिठार लए के? कहियो ने हम सुनलियै लीड लए कऽ चौका लिखै छै। हमरा इहो हम देखलियै लोग लीड लए कऽ लिखै छै खाना मे। एकटा कहै छै, चारिटा हमरा कहै छै। अथी सिन्दूर लाबि कऽ देबै? हँ, सिन्दूर न ने आब। आबै ने केना बाप बाप कऽ रहै छी, सबटा कपारमे सटि गेली। कोइ आबै लए गरे नहि करै छै। ई बुढ़ारीमे मरितो दम तक कोना छै जे छै के? बाबू। हँ, ले राख बौआ रे, चल ले राखो ने, यौ बैसल छी कोना के? सबटा दही उझकिया देने हेतै कते। केना करबह? हम कहै छ करबह केना? पकड़बो ओहो तऽ जाबै जियत छै, आबै छै। नीके रहब, नीके रह। अथी के बाप रे, एते भारी कथी ल? साइकिल ताइकिल पर लए लेतियै तऽ नहि। कहलियै चलि गेल। कहलियै दहियो टा पहुँचा दे, नहि कोइ आबै वाला। कहिया पौरने रहियै दही? डायरी में लेलियै तऽ अपन पड़ला भैंस बिसरि ने गेला। कहिया लाबने रहियै अरे दही जते सब? पकड़ू ना। रौ रौ रौ, एकदम ए, कतऽ आबै नहि, कतऽ घर सुर तोर नहि जाइए तऽ कहै छै कतऽ आबै कतऽ। अरे बाप रे बाप, ई तऽ बूढ़े आदमी रहै छै। की एते भारी। कहबा? नीक से की कहबै तोर और के? हमर दुख बुझबह? एक रति का छौड़ा के संग कए दै छै। बाबू कहै छै, बैसल तऽ बैसल। छोटके रहियै वृद्धा घर मे तऽ के छलै? ओ तऽ चलि नहि गेलै। राखना आबै छै रहि बाबू। गई। हँ बाबू। हम भोरे खाइ छियै, बुझलिही? हँ। गोटी सुइया खा पड़ैया। खाना साना पकेना छियो। आ हमरा दैये दे कनि दू मुट्ठी। नहि खेबै। हमरा अपन भाय से नाता लिअ दे तब। ले ले जल्दी। बौआ ते रुक, हम पानि आर लऽ कऽ आबै छी। टांग टांग धोइ ने दही छौड़ा के मुँह से तब नहि जो तऽ दरबर कथी करै छह हो? दरबर हेतै। बौआ जो जल्दी। चला सकबे ने कर। टांग धोका जल्दी से। दरबर दऽ ने फूट। ओतऽ धोइ लिअ चराइ। चल नहि जी हवा नहि खेलै लए भारी स्कूल रे, पर दरबर दै छै। या, या, जल्दी। एते ना आधा केना कऽ कहबहो? फेर लोगो देखना चाही ने। एहि जरा खनन के ससुर ओते दही कथी लए लए लेलियै? गेलो रे बुढ़वा, गोर लग बाबू। नीके रहब। गेलै ने तऽ। ए, आब सकै छियै। नहि सकै छियै तऽ कथी लए आबै ये छियै? तऽ के ई तऽ ये ने परम्पर हमर सार और का दए के एतेटा घौर केरा लेने रहे। या बौआ या। 10 किलो दही छलै। ए, तऽ इहो कम नहि लाबना छै। दही तऽ कहै छै एक हंडी। फूल दौरा छै चूड़ा। अखनी छै टाइम आबै के। केना करबै भरि पूरा पेरा आदमी राखै छै तोहर तऽ मिथिले सकल बचेल जाय गेलो। तू साग लए ए लेबो। जे तोरा एते साग करै नहि लए हेतौ। के कहने रहो? मेजबान लाबला को झमट कर माला। बाबू ओ, वैष्णव भेलियै एबरी की साग? नहि एखन एबरी देव कहलकै जेना तेना खेपलियै। अथी साग लए लेबो। बाँस नहि गाड़ऽ साग देलियै। केना के लेबही? आना तो कनी आना आना। चलो सब तोरे जा बोलो टुनकी बोलो अपना बहिन लग जेतै की की लऽ के जेतै? हमरा भाई लऽ लड्डू नहि लऽ के एलै रह, ओहिना खिएबै केरे खिएबै। हमरा तऽ सुरता छूटि गेलै हेतै। छूट जाए बुलु कर कहीं का मोर के बला हमरा रीछ पीत जरेतै तऽ मुँह थुरि देबै। कुछ केरे तेरे से जा क्या लन लिया। अपना बहिन के लऽ के जइयो साड़ी बड़का बड़का मोटका मोटका निखा निखा। मुरै लए लेबो ने? नहि। तऽ नहि की हेतै? नहि अहाँ टूटै छै। खाइ छियै ने? नहि टूटै छै यार। अखनी ऋण हल छै मौसम। ले दही बा खा दोते। ए खा रहै कने हम खा लेलियो। जो ने भैया तो तहन लए लिअ कुछो। आह, जल्दी कर ने गे। बने कोइ भी लए करै लेबो। छै कते हड़बड़ कर। ए ओकरा नीक से समझाबऽ ने। अना के हाथ कर। हाँ आब यो जतौ जीजो जतौ। हम भोर से बैठल छी जे कखनी एतै हम जेबै, तब खेलहा जान पचि गेलै हमरा। अहाँ जकाँ खा के जाइ देखलियै कहलहुँ दुनिया में भए जाइ है बहिन लग खा के। हम बिना खेना नहि डेग बढ़बै छियै कोनो। हाँ ये भूखो। अच्छा शुभ शुभ का काम न कर दह। देखो तऽ कते नीक मेल माला लाबना छै बाबू, देखी तऽ रेडीमेड एहन माला माला आइ काल्हि कोइ पिन्हबै? जे न- नामो होना चाहिए ने हाँ, राम। दुनिया के बहुत भए अगाड़ी। ककर छियै? दसना के छियै फूल चोभी के भए ये ना, अरे गोरे के भए थोड़ी छियै आँय? ये दही- जकरा पास करे जा रहे तकरे एहन सुंदर भए दे हे भगवान। हाँ करे जा तऽ यहीं टा के फेर कहि देलियै हमरा पीत नहि चल। हाँ हाँ हमरो आरके नहि छै करे जा। आ छौड़ा के सर्दी भेल छै, अधे दही। आँय? अधे हमरा दे, आधा दही ओकर। नाम अपन भए के देबै को। सर्दी भेल छै गे, फेर दबाइ लिए तऽ ई हमरा। एकटा केरामे नहि सर्दी होइ छै आ गर्मी होइ छै, खा ने। उठो एहे, रुक, एहिमे राखियो, रुको एहिमे राखो। सुपारी लेबही न रे तूहो? नहि बका सुर भए हमर बजे ले राख। राख जेबी। जेबीमे। पानो खेबे? आँय नहि खेबी? नहि खाइ छै पान। अरे मैं केना छोड़े बौआ? ठीके छै। आ ऊ छोटकी दैया जनमल ही भुंटी टुंटी नीक छौ कि नहि? ठीके छै। ए ले या खा लिया मांस भात रीन जो अछि। खा लेलकै मांस जोरेटा हेतै। ए हम खेबे नहि करिया तुम ऊपर खिसार काम कए कऽ हम आयल छियै भारी उठा कऽ। खा ने दियौ बाबू धिया पुता। अहाँ नहि की छियै बेदरा? हाँ 5 मिनट के बादे खेबै जाइ। नहि हेतै, बर्दाश्त नहि जेतै, जो होइ छै बचल ओ पार भए जेतै। हड्डियोटा होइमे ढंग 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 कहाँ करे। खेलियै? 10-12 टा पीस खेलियै, सबटा भैया खेलकै, ओकर सार खा लेलकै। है दाली ढुक गेलो हैं कहियो नहीं आत्मा जुड़े तो तोरा हमरा जे मन है मुड़ी मोचरुआ के। लाबत का कहलियै 1 1 किलो लै लऽ। राक्षस खानदान के छले 10 किलो खेबे। 1.5 किलो तऽ भैये के खोराकी छै, ओ तऽ बचा के खेलकै ताहि दुआरे बचि कहि गेलै। देलियै यो बेसी जे लबर लबर करते ने हमर बाबू आयल छै, बेइज्जती करते ने थुरि देबै अखनी पेरवा के मुड़ी जकाँ। अच्छा ले, हमरा ओरिया दे, हम चलि जेबै, ले हमरा ओबे। ये कहैया खा लेलकै तगारी से साड़ी पेट लए के जतै। या तऽ ओ नहि की लै छी। दूटा पेरवा छै ने, काटि देबै। काटि दे अखन कोर खेतै कोर। बुढ़बे के धरा देबै। ए, मस्ते बनेतै। हाँ। खाय वाला जोगाड़ छौ कि चलि जेबै? हे रहू ने, ओना किया योगता छियै? पेरवा काटि दै छै, अखनी पानि पी लिअ। तोरा हम की कहै छियै, कोइ बेर तू पेरवा काटने रह, आबै छियै बनायल सोनायल भेटै छै, पाबै छियै, अपन निकलि जाइ छै। खा लिअ कनि, भूख के मारि लिअ, पेरवा छै अपने खोप में बाहर कए कऽ दुई जोड़ काटि कऽ। भूख नहि मारै छियै हम, चल रे। भूख मारने बुढ़ै छियै दुनियामे दसना के भगवान कमी देने छै। पानि पी न लिअ, आत्मा ठंडा जेतै। अलुआ पी लिअ, जहिना भार टाँगि कऽ लावलियै तहिना पोतो के हम टाँगि कऽ लए जेबै या चल। खा न दियौ। नहि खेतै कहै छियै बर्बाद ने। नहि ने करू। जहिना ये ना उतार ना एकटा जाउ यौ अहाँ, जाउ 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 जाउ। चलि जाइत रहबै, हम नहि खेबै। बाबू सुन न, कहै छौ कहलियै कि खाँसी के मांस राखना चाहिए एक लोटा नुका कऽ कोइ चरभर चरभर। चल जल्दी कर, परोसा लगा। उतार रे। अपना भाई खातिर हम कोढ़ीबा के देबै खाइ लए और राखबै नहि ना छियै चार भात चार भात करैत रहै छी। तऽ ला ने चार टा परोसा लगा ने। आब की भेलै मोट की खोलक मौस लही कनि राखि नहि ले बाबू your ल बुझै छी ओ सब सबटा खोकार छै कनि नुका कऽ राखि लिए। वएह खातिर एक लोटा पहिले करे जा वाला राखि लेना रही। राखना छियै? हाँ। जाओ बढ़िया। न तऽ दाली दार के पेट में से जाय जाय ठीक नहि है, उगा दूर, है। दूर। खाय लए दए दियौ हमरो बढ़िया दिअ मुरही तुरही आ की अपने ओरिया के लेबै आ जे साजा साड़ी ब्लाउज कनिए होइ कथी छै। के साजा साड़ी रे, आँय? एकटा तऽ बहिन छै हमरा। रक्षा बंधन में बहिन आबै है तऽ एते नहीं लाडू लऽ अबरी के दे, चलि नहीं आब। दह सादा साड़ी छोड़ दह। नहि हमरा दिअ पड़ै छै। मुरही चुप चाप लए लिअ चूड़ा चलि जाइत रहू। नहि, सबटा आ कपड़ा केरा छै एक दर्जन घर में हे, लऽ ओहिसँ नहि हेतै बाते नहि बुझै हाँ, छियै क्या राया हाँ। मारा करी। सबटा कपड़ा सेट लगा के देने छियौ। हैं? हमर बाबू साजा बालज नुआ सब सेट लगा के लगबै है ओकर बहिन है एकटा बौआ ला। छोटियाही। ए तऽ बहिन लए हम ने लए कऽ जेबै। कंजरबी बौआ ला वेस्ट हाँ। जीन्स टोपी ठंडी के सब ले ओते देने चीज छियौ। लऽ के एलै हमर बाप हैं तऽ एकेटा यहाँ के बाप ने यऽ दूटा बाप जाइख में एकटा छोरो ने जुमत दुलारू अहाँ यऽ यहाँ के एकटा बाप। कतऽ बैठबै खाय लए? या नमस्कार या या ओतै जाउ ओसरे पर। हम जाइ छी तब लए। नमस्कार। हम राम खेलन। हम फूल चोभी। नमस्कार, हम रामचंद्र। आ ई शुभ दीपावली भरदुतिया यऽ आ छठि लगैत संपूर्ण दर्शक महानुभाव सबसे हमरा सबके पूरा टीम के तरफ से यहाँ सबके हार्दिक हार्दिक शुभकामना अछि और यहाँ सब असीम कृपा हमरा पूरा एहि टीम पर बनेने रहबै सो आस विश्वास करै छी। हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त शुभकामना। करै छी हम फूल चोभी। जी नमस्कार। नमस्कार। तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।